की हाल खबर दोस्त? एकदम ठीक छै। बहुत दिन से छोड़ी आर के दर्शन नहि भेल, की कहब। भैया रे, देखी रे, बाप रे बाप, देखियो ना, देखी। पूरा आइटम छोड़ू ई तऽ अपना एरिया के गजब नहि छै। छौ। बाप रे बाप, चोरी रहते हमरा में। तऽ एक नंबर चोरी होलै। एरिया पूरे बनल छौ ई तऽ। कोना से ले? ओना से आबै छै। हमरा लगै छै उत्तर बरिया छौ ई। ए, पचबरिया छियै तऽ उधर बढ़िया छै। हमरा उतरे लगै छै। बाप रे बाप, गजब छै। आइटम नंबर एक हेतै ई। बुनु, केटाहरू के भन्दैछ? केटाहरू के भन्दैछ? जिस्काबै छल अहाँके, वएह सब जिस्काबै छल। काम पाउँदैन। तारीफ करै छौ रे भैया। काम पाउँदैन साह्रै कुकुरहरू, काम छैन घरमा। मोज भए गेलै। बुनु, किन गाली गर्दा नि मान्दैन ई सब? एना सुन कहै छी अहाँ कथी कहै छौ? सबके। सब कथी कहै छौ? बुझै छै कथी करिया? अहाँके तारीफ करिया। तऽ इंग्लिश में करै छौ। हाँ, इंग्लिश में करैया। हाँ। गायर पढ़ैया इंग्लिश में। ई तब कथी करे? गायर बड़ी पढ़ै छै खुशी रे। छियै अहाँ सब। हम कहियो पटि गेलै आ गारि पड़ै छै। गायर पढ़ै छौ। आरो तू घर भाग रहल छै। ओ ने अथी छौ, देखियै भागि गेल। अहिना अहिना गायर पढ़ैत रहतै लफुआ छा। ई सब पढ़ै लए देने रहै कि गढ़ै लए देने रहै? इंग्लिशो टा नहि बुझै छै, नेपाली कतऽसँ बुझतै? काम छैन आएर यहाँ खुब लाइन मार्छ। ए, कान पकड़ गो भैया, बैठ। आइ बैठ, एहन काम नहि करू। हम तऽ कहियो पटि गेलो तरी ओरिया गारि सुनि लेली रे तरी। वो भी इंग्लिश में। इंग्लिश में, इंग्लिश में ड्राइंग डिजाइन कर पड़ल। कतौ जाइ छै, सबके गैरे बात सुनै छै। एहन काम करबे ने करब। की करी, माय बाप नहि पढ़ेलकै, कुछो बुझबे नहि केलिए आ हम की था, हमरा गारि पड़ै छै। हम बोले तारीफ करे छै, पटि गेलै कहि के छोड़ि। वएह तऽ हमहूँ देखने रही, कहियो इंग्लिश में एहन गारि पड़ै छै कि आब ई तारीफ करै छै। उ छोड़ी हम कहलियै तारीफ करै छै। उ छोड़ी कहलको तब ने बुझलियै। वएह देखी। अब छोड़ी नहि रहती तऽ अपना के तऽ कथी पटि लात गेलै। जूता खाय वाला काम कर लेली। मने तऽ फेन से शुरू करी पढ़े ले सार के स्कूल में, चल सार के बैठ रहबै। आइ का ये अखने चल, आइ का चल ये नाम हो लिखाइए। चल, नाम लिखा स्कूल में।